कथी चकुआइ छी अहाँ? चकुआइ छी। दुपहर के तऽ टाइम भऽ गेलै आ चौरी दने जाइ छी तऽ डर लागे हमरा। दुपहर भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? आँय? ये हमरा अछैते तोरा दुपहर आ तीन पहर करै छै। रास्ता कहलिए चल ओहि दके तऽ ई ओते लग अथी धीरे वाला- धीरे बोल। डॉक्टर कहल कि बेसी जोर से नहीं बोले के। हँ, अहीं बोलाबै छी बेसी जोर हम से। बोलाबै छी, चल। एते रौद लगै है। रौद लगी। गाड़ी केहन गाँव है जे गाड़ी न जाए है यहाँ के। हाँ, गाँव में। गाड़ी न कोन जाए गाँव है। में बियाह भऽ गेलै से ये ऊ रास्ता कतऽ जाइ छी अहाँ? एहि रास्ता से चलू ना। तोरा दिमाग हौ कि न कनिको? आँय, कथी? ओहि रास्ता से घूम के तू कथी करे जेबे? ये एहि रास्ता में हम दोसरे तेसरे बात सब सुनै छियै आ ओहो दोपहर के टाइम। एहि रास्ता चलू कनी दूरे वाला। कथी दोसरे बात सुनै छै? ये हम सुनले छी जे भूत प्रेत डराबैत रहै है। है कतऽ? एहि रोड में। मारब सार भूत प्रेत के, हम बियाहे कर लेबे भूत से। ये इहे रास्ता चलू, कनी लेटे लगतै एहि में हाथ। तोरा दिमाग नाम के चीज हो कि ना? आय, ई 2 घंटा के रास्ता छोड़ के हम 6 घंटा के रास्ता घूमू? बुद्धि जे है एकरा। एगो कहावत ना सुनले छियै जे साल भर के रास्ता जाए आ 6 महीना के रास्ता नहीं जाए। उ पहले होई कहावत, आब नहीं कहावत। आब कहै छी 6 महीना के रास्ता में जाके 6 मिनट के रास्ता जाके। दुनिया फास्ट भ गेलै आ ई स्लो है। ये माँ नहीं जावे, माँ चलू। देखबे तो, हम देखै छ, हमरा छै तऽ कोन सार भूत अथी के कहता। ये बात बुझू ना, दिन समय खराब चल सार हम है। अपने छी जिंदा मनुष्य देबा के केहन केहन भूत के तऽ कब्जा में लके सार के उठाइए देबै हम आ कहाँ दुनी। अहाँ वो नहीं बात फुराबैत रहै छै। चलू एहि माँ बात- फरियाते सार। ये वो चीनी न छी, चीनी छी। 3 महीना हम पहलवानी खेलले छी। सार के सीधे गट्टा उखाड़ देबै हम। चलू एहि माँ। यक कहीं चल ना। ये नहीं जाओ ना। हाँ। आ गाड़ी गाड़ी हम चल छु पिछड़ पिछड़ या चल या सारी एक बाप के बेटा ये छी तऽ ओना नहीं कोनो सुनते तो हमरा सुन डर लागे। सारा काहे को काहे का तऽ सार के छै? हां हां, फरिया ले सार के नहीं तऽ ए ए, देख तऽ काहे को ए को कम ले ये। कहाँ? कथी भेलै ये? हम कहै छली बांस बड़े जोर से हिल। हे वही ने हवा हवा ऐसा नहीं तऽ गे, तू केला हमरा देखबी तू ठुक के मुका में हम नहीं करै छी। चुप। एकरा तऽ खाली मजाक करे के कनि कोनो ठुनकी जे सबे ठुनक नहीं निकाल देबो तोरा हम। कोई चले नहीं है मेरा साथ। बड़ी जैसे पेशाब निकल गए। तोरा कह के चाही न गए, तू तो मजाक करत रहे छे। सुन ना ये, सुन ना। श्री गुरु चरण सरोजन राज निज मुकुर सुधार वरदेव रघुवर विमल जसु जय हनुमान जी। गए गए भागल हो गया। मामा, हमरा तऽ बुझाइया मर्दावा के मसोड़ देलकै। आब केना रे? गला छोड़ के भाग लिया हमरा। क्या करता चुके के बाबू, कहीं भागी लिया। एक सही बात कह रही ये ये करो, डर लगी। कोई कतो नहीं हो बाबा। चल बुजुर्ग सब रास्ता से नहीं जो, नहीं जो तो हम एके बार में छोड़ देबै अपने मनुष्य दे। ये हमरा की मालूम, हम तो मजाक ही रहली बुझ की सार भूत होई छै। साचो के केना रहली भौजी तो दादा। आया पकड़ लेले छला अहाँके। भाग गेलिए, भाग गेलिए, पकड़ लेती आ गए। आई तू मुसमात हो जैते। अरे खजाना के जैसे बोले छै। पेटे पेशाब हो गेलै ये गए। हे बाबा, कोई तेरे बजर का जोगी नहीं। हम की जाने के लिए कि सार कहीं नहीं मांगता। केला कौन? कानै छी कला अहाँ सब कथी भेल लगा हौ ए जान बचैली ये जान बचलियै कोई गुंडा सब छलै से हौ नहीं ये बौआ ये कथी भेल पेट में पेशाब भ गेला ये पैसा भऽ गेलै तऽ कानते लोग हम दुनू दाई मर गेल छलै जान बच गेलै कथी भेलै बाजू ने अब कह न त मौगी जाई घाना पसारै छ वो रास्ता नहीं जाए वहाँ से रास्ता नहीं जाओ भाई कतऽ जाइ छै कतऽ घरे छै कतऽ ए बाबा ए डर तोरा सबके कहि के कते हिम्मत हो ए हिम्मत डर जवान छी नहीं जाओ भाई हो कैला? बियाह भेल हो नहीं भेल अभी यौ ये दीदी भूत है भूत भूत ए, आइ के बेटे कहि के आइ के बेटे हम अपना कनिया के क्रिया खा के कहै छियो अभी आइ रहलै कहीं नहीं मांगे आइए अहाँ सबके एते डर कथी लागैया ई अखनी के टाइम में कोनो भूत पड़े हाय। हाँ ये कहीं नहीं यार कहीं नहीं यार आ कौन रहलै यार ए गाछी रहली लाबी तो भाई हो न जाओ हाय चिड़िया तिड़िया कुछ होते गाछ नहीं यार गोर लगे छी नहीं जावे दीदी नहीं जावे हाय नहीं कुछ होते हवा से डोले छले तू डरपोक आदमी ने आगे हवा चल जियो भाई हो न जाओ कहि जो है नहीं जाओ ना अब बहुत बहुत छोड़ चलू हमरा भूख लागल का सब चक्कर में भूख लागल या ओते घुमि के के जात यहाँ रास्ता ठीक है जाइ अब छी कहि जे न जावे नहीं जा बात हाय केना बात छै अखनियो के समय में कोनो भूत तूत रहै छै ये नहीं जाओ ना साथ हाँ ये ईमानदारी है कि बेटा जाने भगवान हाँ। कौन है भगवान है? चुप। अहाँ सबके डर लागी ओए रास्ता से जाओ हमरा ओहि चलू। रास्ता से। ए, के लिए भाई ये कते हिम्मत करू दुनू बाप छोड़ दियो ना सार के फाड़ देती तो बुझ में छोड़ दियो ना वाले जा ए, भगवान के नाम लेना जय हनुमान जी जय हनुमान जी जय हनुमान जी जय हनुमान जी जय हनुमान सारू सनकल आदमी छले बुझलियै हाय ओते के लोग डर लगैया मर्द को भूत पड़े से डराय है सोहो में तीन क देखो चला, साहब। लोग हजारों लोग आबै छै बाहर चला। से आब ओते डरते तऽ होतै या कहियो सार सनकल चलू ना दे चल अहाँके डर है, चल ये भौजी ठीके कहे केना तू नहीं हिले बासिया कत केहन आदमी है वो सब कनको अपना जान के पैरा नहीं कत बिल कत बिल हाँ हाँ कत ओ भैया रुक न अरे बा कत से से रहली ना सही में सही बात है कि नहीं नंगाउटा रहली है कसी त अहाँ सब मौगी भके नंगाउटा कसी से बरू कति होते देखलिए मिल गेलियै हो देखो चोट लागल हो टांग में देखलो देखलो केकरो कोई छाली गई कोई हाय आ केना गाछी हिलित रहले है ओ भाई हो पान पी ना पान पी ना पान पिया पान पिया पान पी पान पी पान पी ओ हम मन घूमे हमरा हो बैठा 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 हो हैं? एक बात हम कहै छी ऐसे निकला हैं हो भाई हो हो ऐसे निकला निकला घरे नहीं जाल हो त लजत पड़ता हो हो, निकला निकला उठो ऐसे उठो ऐसे भाई उठो हमरा घर पुंगा दे हो भाई हो हमरा अपने डर लग गया चल चल हम तोरा पूछे छियो जब तोरा सबके जब हम कहलियो कि हो तक न जाता तू गेला है कैला भैया हमने पति आइ छलियै तू दुआर चलि गेलियै हम सब झूठ कोनो कम मजाक मारै छी जे हम मनुष्य देवा है हे चलू जिंदे मनुष्य देवा है सार प्रेत होतै इमे हो अपन मौगी मेर सब के ये ई रास्ता वास्ता में न जाए वाला हो भाई नहीं जाय वाला चल हम आइ दिन से नहीं जाओ निकला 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 कथी भेला भाइ तोरा सबके हँ? हो भाई कह दिया हो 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 तोर कोन गाम में घर हो भेलो कथी से बाजा हो भाई हो केकरो तू बेटे चाहे घरे वाला होबा ओइ तक न जा ओइ तक न निकल जा निकल जा हो भाई गोर लगे छै हो कथी भेले ओइ बाटे जिंदे परे थई जिंदे परे थई हो खेनार लगियो हे कोन जगह जिंदा पड़े ये हो गाछी में हो भाई हो न जा बसवारी, अस्थिर बसवारी में। अस्थिर से बोला अस्थिर से बोला, अस्थिर से सुनते अस्थिर से हे हे बात बुझा ना हे जनी के आवाज में मरद के आवाज में हुलुलुलु हुलुलुलु करी है गाछी हिलबी है खैनी मांगी है भाई गोर लगे छियो मनुष्य देवा है कि देवी है हम सब त सब दिन जाइ छी ओइ बाटे कहाँ कुछो है गलत करी छा हो यही गाछी में हो यही पछियारी कतार यही गाछी में ई गाछी त हमर है ई बांस के जे हो हाँ। तोरे हो हाँ। हो तोहर दाई मरल हो हाय हमर दाई त बहुत दिन भगले मरला बाबा बाबो के बहुत दिन भगले उहे हो तोहर बाबा तोहर दाई हो ओ मरा तू सब केहन आदमी छ ईमानदारी कहै छौ तोरे गाछी हो कत आँखि बैठ जाए आँखि बैठ जा हमरे गाछी है त कैला पोसने छ बाबा दाई के हमर देनी तर मनुष्य देवा भ गेलो तोहर बाबा दाई सबके धोखा होया बुझलह ओहि गाछी में मज्जर अथी टुकला भेलै बुझलह हाँ। हमर बाबू रोज आम के अखबारी अथी रखबारी ओहिमे गाछी में करी तोहर बाबू डाइन हो तोहर बाबू डाइन हो हमर दे हम झूठ सुना हमर बजबै गप, तू सब- सुना हम झूठ बजबै हमर परिवार झूठ बजतै ई दुनू आदमी बटोही पूछल हो सही बात कहे हौ ए, चल त तू कथी होए ये तू हमर संग चल ना आप नहीं जेबै न जेबै हमरा हिम्मत रहै छौ अरे हे सुनू अहाँ सब कनिको चिंता नहि करू अहाँ हमरा संग चलू ना आगा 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 बढ़ अगाडि अगाडि आब तोरा हमरा काम डरै छी हौ हे, आब नहीं जाओ नियो। चप्पल चप्पल हाथमे धलो। चप्पल धल भागऽ पड़तै। तोरा स्थिर रहू, अहाँ सब पिछाड़ी पिछाड़ी। अरे हम कहलिए तोरा नहीं भागऽ पड़तै, चल ना। हे। कोन भूत ऐसे हम देखै छियै। जानी जाए पिछाड़िए रहो। अब भाई चल आब, आब हमरा चला, पीछा। चला आब। गाड़ी, गाड़ी। चल चल। हौ हौ, बात बुझल ना। केना हिले ओ महाराज, कहाँ के तू हमरा गाछी में हमरे जरबै छ। चल ना, कोन भूत है सार के देखै छियै हम भूत के। हे, अहिए छलैया, ओतै हो। अहिए छलै। कहाँ को है ये त? नहीं, आई जाइए बैठल है। अहिया से आवाज होलैया हौ। ये तू महाराज कहाँ कुछ कतो कुछ है तू सब मरत छ कि बरत छ? हैं? यार हमरा गाछी में त आइ तक भूत नहीं कहियो हम सब सुनलिए। कहे भूत हे भूत हे, ई आवाज के कर है? या भूत, या भूत के हम मर्द कला जराइ छ। नहीं हो। है इंसान है ये, इंसान के रूप में भूत। रे सार सार की है? ये भूती हो। ये ए सार तू कुदनमा के बेटा छी। अरे कथि कर छी रे? वो झाड़ा फिर चलियो। झाड़ा फिर छी, झाड़ा फिर छी। गुण देखा कतौ कतौ गुण देखा। निकल चले आप पहले में है। भाई, ई का तोरे गांव के है? हां, ये हमरे गांव के कुदनमा के बेटा है। हमरा जे पे पेंट में पेशाब करे ले, पेंट में पेशाब करे ले, तो मन में कथी उरे साथ। पेशाब हां, जी सार तू सबके खिला डराबै छी। हम तो जल में चलियो। त के डराबी? कहि त माई मर जाए, कहि त कुदाल मा मर जाए। तोर माय मर जाए। सार मार सार। बच्चा बताओ। बचा बचा। अरे सार, ये बड़का भाग के सार मार दियो, मार दियो सार, ए सार मार दियो। हैं तोरा केकरो गाछी नहीं मिललो जाबेला हमरे गाछी मिललो। ये डरा डरा ना चलते जान जान सिखा गेल। सब देखी देखी त हमरा हमरा घर वाली के दांत उखड़ल है। देखी त ई पूरे एकरा दांत जलम गेल है। सार सार मजा आबै छौ, मजा आबै छौ। पकड़ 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 पकड़। अही भूत तू जरा चल। हाय हो भाई, हो यन्ना जराली करी सार, उ सही में के भूतो नहीं एना करित होतै। हां, तैने करी। हे, पूरे हमर पैंट पेशाब से भिज गेल छल। जते बड़का ओ जान। मार दे, तू सब तेना कटल जे हमरो जरा देन छलक। आ वेहा त हम कहते हमरा गाछी में त कहियो भूत हेबे नै। हम वक्त ओकर बाप के नाम कथी है? अथि कुदनमा। मार सार कुदनमा के, ई कुदनमा एहने धिया पुता जन्मैने है। हां, खुरपाती जनमेन। चलू आई घर चल जाइ छियै। हे आइ के बाद तू सब कहियो अभी नहीं फिक्र अभी है भूत प्रेत ये नहीं। हे, आइ तक चल। जा, चल चलू अपना। चलू अपना। आ जाइ छियै सार के कुदनमा के अखनी कहला, ओहो सार के देबै दू चार फटा कुदनमा के।